मैया के बिंदिया लीलार बड़ निक लागेला। मैया के बिंदिया लीलार बड़ निक लागेला। लागेला निक लागेला निक लागेला। मैया के झुमका लीलार बड़ निक लागेला। मैया के चुनर लाल बड़ निक लागेला। ए घरवाली, ये छी ये कोठा वाली, घर से बाहर निकालियो। हम सब हम सब आइयो पूजा ने। समिति के लोग छी। यौ के छी? अरे हम सब ना अंदरे से देखियौ ने के छी के सब के छी करै छी कन। पूजा समिति के लोग छियै हम सब। हमर नाम भेलै ढोरबा प्रधान। हाँ। बुझलियै? आ दुर्गा पूजा के चंदा काटि रहल छियै। चंदा कथी के दियौ? आँय, अहाँ सब सब बेर चंदे मांगे लए आबै छियै ने? तऽ सब बेर पूजा होतै तऽ सब बेर चंदा नहि मांगबै? आ ये चंदा 10 रुपया 20 रुपया होइ छै, ई सब तऽ 2-2 हजार रुपया मांगै छी, कतऽ से देबै? एहि बेर जे है फैसला हम सब केलियै हन समिति में बैठक कऽ कऽ 511 रुपया। हाँ। 511 कथी के? कथी के जे बतबै छी? हो गीत गाएगा हो मजा आएगा, हो गीत गाएगा हो मजा आएगा। आया पूरा पंडाल में बाजा लगेगा। अब की बार 511 चंदा लगेगा। अरे अब की बार 511 चंदा लगेगा। 511 चंदा हम नहीं देब, 11 रुपया दऽ दियौ ये। निकाल के दियौ दैया 11। के दैया। हम तोरा से कोनो भीख अरे नहि मांगै बबुआ, छियौ। की बुझली? रे रे ई छौड़ा तऽ बड़ी लगै छै कंजूस जैसे। आँय ये अहाँके ई के छै? अहाँके बेटा एना के बजैया? सुनू, है। मुँह समार के बाजू, हमर से छै से। आँय? हाँ। प्रधान ये जी। इतने गो नैन गो के छौड़ा डेढ़ बीत के छौड़ा कर से हाँ। लगतै के? अरे बा, ई आँय? केहन बात भऽ गेलै ये? अपने भेलियै धकरी आ बौ से किया भऽ गेलै लकड़ी? आह, ए, ए, राधिया। अहाँ चिन्है नहि छियै कोनो? सुनू आँय ने, ई हमर पर्सनल मैटर छै, एहिमे नहि बाजू टूब टूब, जे काज प्रधान से आयल छी जी, से कहू। आँय? प्रधान जी, एहि मर्दवा से तऽ ओरियाइतो नहि होतै। बुझलियै? अहाँ किया नहि ठोक बजा कऽ यहाँ ठीक मर्दावा से शादी है, केली? अहाँ है, वही अहाँ करायल केहन छी। बात बाजै छी? हैं? आँय? अगिला बेर आयल छलियै, पछिला बेर अथी चंदा लै लए तऽ हमही नहि देने छलहुँ। तऽ बेजाय बात हम किया नहि कहबै? अहूँके बाबूके सोचैके चाही जे एहि कनियाके नापके यहाँ नहि छियै तऽ बियाह किया केलकै? हम ककरो से करिए तो पता अहाँके है कथी के लेना देना? जब देखे ला एकरा गेल होते ना तो टांग में डंटा बांध के ठड़ा कऽ देने होते, कहते लड़का लंबा है। ए, हाँ। दैया के दैया, प्रधान जी अपना चंदा से जरूरी छै, अब छोट रहे आ चाहे मोट रहे, लेकिन ओकर से छी ओहि सब मतलब। हाँ, हाँ, चलू। काजे से काज मतलब राखू। 11 रुपया हमरा आनि के तऽ दियौ। बुझाइ है कि बड़का भाई के देखा के एकरा से कऽ देलकै। हम ककरो नहि देखेलियै। पर्सनल मैटर में किया टूट टूट हाँ। बजने छी? अच्छा ठीक है, चंदा तू 11 रुपया लाओ, 11 रुपया नहीं हमरा नहीं। साई के टांग पाँच सौ तऽ एगारह केते के मूड़ी पर गो। एको रुपया नहीं देब। अहाँके पता है पिछला बेर हम देने छलहुँ 250 रुपया, हमरा एको रत्ती प्रसादियो देलियै यौ? ये। आँय? अरे अहाँके बेटा के देने ने रहियो? कतऽ देलियै? ओ दूगो बूट के अथी देने छलहुँ, बूट। आ हलुआ 2 बेर देलियै से? यौ, हलुआ कहाँ देलियै? ए, हमर सुनू। बेटा अपने कानि कानि के ए आयल। सुनू, अगिला बार प्रधान जी अकेले आयल रहथिन तऽ दूगो बूट अहाँके देलक। एहि बेर देखै छियै हम हाँ। दू दू पूरा गो छै टीम से छियै। आ ओना नहि ये भराम तऽ ये। चौकी तोड़ हेतै नाच। आहा। आ हलुआ के प्रसाद आ बुनिया झाड़ि आ यही बेर जे है पूजा में हम अपने बैठबै ढोरबा प्रधान। हाँ। ढोरबा कोई प्रधान बैसे बैसो, आते लागे। चाहे ढोरबा प्रधान के बाबा बैसो, ऐसे हमरा हाँ। कोनो मतलब नहीं है। हमर बेटा हमर सिया कौआ देखी मुँह के ने आयल उम्हर से दूगो हलुआ खीरा अमधुर के दैया, सेव के दैया, दूगो बूट धरा देलक। हमर हमर सिया बच्चा देखी मुँह तक चलि आयल। हाँ, अहाँके हम 551 रुपया दियौ। हमर बेटा गेल नाच देखऽ, सुनू पहिने, हमर बेटा गेल नाच देखऽ तऽ स्टेज के आगू में बैसल रहे तऽ कान धऽ के उठा के आ तनिका जे औंघा गेल तऽ ओने पुआर पर सुता देलक कोना के? पर। के? ई हम चंदा नहीं देने रही। अहाँ इएह मर्दाबा छल। देखू तऽ। हाँ। आ फेर पैसा मांगे आयल है। अगर ई नहि छलै तऽ के? एना ने बार बार उठा के भागतियै। आँय, लड़की सब जे नचै छलै तऽ ई ढेला फेकै छलै। आँय, ओकरा चोट लागि जेतै तऽ ई अथी करती कै? आहाहाहा, लड़की छलै कि दूगो छौड़ा के साड़ी साया पहिरा के आ नाच करबाबै छलियै अहाँ सब। ये सुनू ने, चंदा जे मांगाबै छै तऽ कहै छी ऑर्केस्ट्रा रहतै, हाँ। खूब नीक जकाँ नाच हेतै। हाँ। आ छौड़ा सब अपने एना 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 कऽ लै छै ए, आ पाइ घरे ओतबे लऽ जाइ छै। नहि, दूगो बलहा से एगो लौंडा काल है दूगो के हाँ। आ ओकरा से के नचा दे है कन। अरे अहाँ जे दुनू प्राणी कहै छियै जे छौरा सब आनि कऽ नचा सुनू दै ना। छै हाँ। से देखियौ हम अहाँके छौरा नजर आबै छी ना तऽ ए एहिमे कोनो- अहाँ के त ई सुनू, धंधा है कन। एहिमे कोनो शक के बात नहीं छै। अहूँ कोनो छौरी मौगी नहीं हैब, अहूँ कोनो मन से हैब। हाँ। नहीं नहीं, एहि बेर जे है प्रोग्राम धमगजरी होतै, भरि भरि राति जे है नचतै, बुझलियै कि नहीं? और जे है ई अध्यक्ष मतलब छियै हम एहि टीम के समिति पूजा समिति के अध्यक्ष भेलियै, आ ई भेलै सवित्री देवी कोटा अध्यक्ष। हम अहाँ की कह के गेल छलियै पिछला बेर से बाजा टांगबे हवे ओहिठाम हाँ, गाछ पर। आ कहियो आवाजो सुनलियै? आ एको रत्ती आवाजो सुनलियै? सुनने रहियै, भेलै की आ हमर बेटा गेल तऽ कहिया माय गे, ओतऽ तऽ रेडियो बजै छलैया, देखू तऽ हाँ। चंदा मांग के लऽ जाइ छै, 13 रुपया के बैटरी लगा के रेडियो बजाय। हे हाँ? हॉर्न लगेने रहियै। बात भेलै की जे कदम पेड़ पर टांगने रहियै 6टा हॉर्न। भेलै की जे कौआ यूनिट पर जाकऽ झाड़ा फिर देलकै, ताहि दुआरे यूनिट उड़ि गेलै तऽ बाजा बंद भऽ गेल। अहाँ बाजू ना, एतबे ना लाइटो कहाँ लगेने छलू, एको गो जनरेटरो कहाँ लानने छलू? कथी? जनरेटरो आनने छलियै अहाँ, लाइटो लगेने छलियै? ये! डिबिया बारि के अहाँ तऽ काम निकाले पर रहै छी। पंडाल आ जे सबटा रुपैआ सुनू राखि ना, लै छी अहाँ। पंडाल जे बनेने रहे से सरिये के घेर देने रहे, आ चार हाँ। आ चार गो कतऽ न कतऽ से ललटेम आ लैंप ला के टंगले रहे। कते बेवकूफ समझै छी अहाँ पब्लिक के? ये चंदा मांगे अबै छी प्रधान जी, बुझलियौ? सुनू ना प्रधान जी, हैं? अहाँ मेटर फरियाबैत रहू, हमरा सुनू ना। भूख लागल, हम जाइ छी। हे हे हे, आँय? अहाँ कहाँ जा रहलियै हन? बुझलियौ? ये सब तू कतऽ जाइ छी? जब तक हम तू नहीं रहबै प्रधान जी के कोई चंदा देतै? दे दे, दे। अकेले मार के 11 मुँह गो फुला रुपया देतै। दै छी। समझबे न चंदा करू। 500 गा दियौ। ना। एकटा गाँ धरू, गाँ धरू। महंगाई के जमाना है, देखे छियै प्रसादी सब कते महंगा भऽ गेलै दे, हन। दे। बेसन सब महंगा भऽ गे। गेलै के बाद मूर्ति के देखियौ लाइट फाइट बजे वाला 1,20,000 गे हमर सौतीन गे, हाँ। एगो गाने गे गबै पूरा छै। पंडाल में लगतै 1,20,000 रुपया तो टेंटे वाला लेलकै हन, बाजा वाला। आ एतबे नहि, पिछला बेर जे हमर बहू गेल छल खोइछ भरे तऽ लड्डू आ केरा सब लऽ के गेल छल, आधे रास्ता में मंदिर पहुँचबो ने गेल आ छीन लेलक के दूध आ लऽ के चलि गेल, आ प्रसादियो नहि आ देलक। ओतऽ जे गेलियै, ओतऽ जे गेली तऽ छीन के लेतै, यो के छीन लेतै? सुनू ना, ओतऽ जे गेली तऽ देखै छी हमरे केरा, हमरे अहें के लड्डू, अध्यक्ष नहि हमरे छी। केरा, हमरे लड्डू आ माता रानी लग चढ़ल है। बताउ तऽ एहन एहन होइ एहि छै? बेर हम अपने पूजा पर बैठबै, लड्डू आ केरा कतौ नहि घस के देबै। ओ हम नहि जानै छी, चलू अभी रे। अहाँके भरपूर प्रसाद मिलत, अहाँ दियौ चंदा। ना रह दिअ, आटा वाला हलुआ के भुखाइल नहीं छी हम। हम गोर लगै छी माता ए, ए। रानी के। ये केना करै छियै ये? माता रानी के हम गोर लगै छी। हम अपना घरे में पूजा करब माता रानी के। हम 10 दिन तक ले अपना घर में बैसा के राखब। हाँ। आ कहब हे भगवान, हमरा घर में सुख शांति दिअ। आ बूट की हलुआ चढ़ायब हम, कथी कहै छै, साबुदाना के खीर चढ़ायब, फल फूल खीरा हे, अंगूर सब ई चीज चढ़ायब। भावना नहीं राखू। ये। कतौ होय है पूजा, कहावत बुझियौ है घरे मेरा। के पूजा होय है। मन है चंगा ता कठौती में है गंगा। गंदा गंदा रे जे सौतीन गे, एगो गाना उठा आ जल्दी ये चलो, चल। उठा, गाना उठा। कठौती में है गंगा। माँ जाओ, एके गो चाहे होई है। नाचू। प्रधान जी, हाँ। मैं एके गो होई है। हाँ। होई कि हाँ नहीं? ना। तो ओही बात माय के एके गो होई है। घर में रह, चाहे घर में रह। माय एगो होइ छै से तऽ जानली, लेकिन ओहि माय के बदनाम कऽ कऽ के तू ठगै छै भर गाँव के लोग के। अपन घर चलाबै चाही, हाँ। रोटी जोड़ै चाही। एहन बात नहीं हम है। ओहि माय के अपना घर में पूजा एते महान पुरुष के यहाँ बेइज्जती नहीं करियौ। हम बेइज्जती नहि बाप रे करब। बाप, अलिया 10 रुपैआ दै बड़का छी। बोर्ड लागल छै अहाँ नाक तऽ पर। हमरा घुमा जे के नहि एते भेजब। से लऽ के हमरा बाप सुनू के ना। गाँव तक के लोग जानै है। ये, की? 10 रुपया दऽ दियौ, 1 रुपया हाँ। उम्हर से आबै तऽ लऽ बारे लेतै। सऊदी अलिया, कैसे अहाँ तऽ हम घुमा के नहि कलश भेजब। बैठाई बरे भौजी, या बारे सऊदी कैसे कलश बैठाई बरे भौजी। रे। जेकरा संगे मेला घूमे जाई बरे भौजी, ई भौजी रे, जेकरा संगे मेला घूमे जाई बरे भौजी। लोभिया केना करै छै, हमरा सएह के फुसलाबऽ पर लागल। ए, घर में चलू, घर में चलू अहाँ। 10 रुपया लिख दियौ, 1 रुपया बाकी रहि गेल, हम पहुँचा ये देब। दैया केकरा ये तोरा संगे से जेबै के मेला केना घूमे? फुसलेबै? ए, इससे यहाँ पर फिट नहीं बैठे है। आ, फिट नहीं बैसै है फिट तहन दोसर- बैसै या नहि अच्छा, बुढ़ा, बैसै, हाँ। फिट बैसै ना बैसै, दोसर के सएह के चूल्ही पर चढ़ा के धाय धाय आँच नहीं लगा देबै। हाँ। एक मतलब ई है जे देवाल में ईंटा जे है सॉलिड नहीं देबै तो वह देवाल न डगमगा के गिर जाय है। रह दिया, वो ज्यादा उदाहरण नहीं दिया, 1 रुपया रह रे गेल। एने आरे मर्दावा थोड़ा के नापै छियौ। हाँ हे, छोड़ ना। के भौजिया, हमरा सएह के तू कोन नापे वाला गे? हां अहूँ के नपवावे में मन लगैया मन नहीं, तो होइया हम कि क्या- अहाँके मुँहे झाड़ि दीती। नहीं, हम ते तो भाग गेलू। बोलिए कथी ले सोच सोझे देखाए हर आए अढ़ाई हाथ के मर्दावा है वो। जाओ ने, 1 रुपया रह गेल। पाई यहाँ दियो, इतने से नहीं हुए वाला है, खर्चा बहुत है। 1 रुपया बच 10 गेल। रुपया लिख दियो। अरे 1 रुपया हमनी नहीं आबै छी। ई अहाँ बाकी काहे लिख काहे देबै। कट कट करै छी? लोक माता रानी के नाम पर तऽ की की ने दऽ दे, दान कऽ दे। ये हम कोनो यहाँ घुमा के के भेजै छी। कोठा अहाँ तऽ सोठा देबे केलहुँ धन हँ। दौलत वाली भ क आ तब ये 10 रुपया 11 रुपया अहाँ दै ना छियै तऽ अहीं चंदा। सबके झिटना छिटनी के घर चलाउ। आँ? अरे पहिले अहीं कुछ सबके और बात पाइ दी छलै। पूजा के एहि नाम बेर सब पर। समिति सरपंच सब सब चेंज भऽ गेलै की यौ? बुझियौ, आ पूजा अपना अपने बैठबै। हाँ। आ ई मर्दाबा कहाँ गीत चेंज गा भेलै? दियौ, कते खर्चा होय वाला गीत गा दियौ। है तऽ हम चेंज भऽ गेलियै ने। समिति में बैठक में निर्णय कयल गेलै कि 511 रुपया चंदा लगेगा। आई मौगी एलै, मौगी के साँइ ओ कतऽ गीत छै? गाएगा, ओ मजा आएगा, ओ गीत गाएगा, ओ मजा आएगा। आयब की पंडाल में बाजा लगेगा, बाजा लगेगा। अरे अब की बार 511 चंदा लगेगा। अरे अब की बार 511 चंदा लगेगा। बजट बहुते है, खर्चा ज्यादा बाजा है। लगेगा। नाच प्रोग्राम हाँ? होता है। बाजा लगेगा, रेडियो पर काम चलाबै छियै। जाउ ने, हम जानै छी कि ना। हाँ, जा। हम जानै छी। ई पैसा 10 रुपया देली, 1 रुपया बाकी है। हम मेला देखायब तऽ पहुँचा देब, जाउ। हम ये लिख दै छी 511। नहि। 501 रुपया लऽ कऽ आयब। लिखब तऽ अहाँ समझू, 511 अगर अहाँ लिख देली। भैया, ये नाम अपन बतैयौ। से केना बतेतै कि अपन? नहीं बताबे, नहीं बता। प्रधान जी, ई नाम नहीं बतायत। ई कोठा वाला और एक 5 हाथ के औरत आ बंठा घर वाला। नहीं बतैया, की नाम भेलै से? जे तोर साँ कतऽ छौ गे, जे छमन लिख छमन दियौ। कर रहले हँ? 11 रुपया चंदा, चूना अभी लाल। एकर शादी नहीं भेलै हन। हमरा सबके हाँ, शादी, हम सब चूना लाल। कुमारे छियै। 11 रुपया चूना लाल। हमरा सबके बाकी सियाने पैसा रहै। 511 पहुँचा। नहीं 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 नहीं, 511 नहीं लिखियो आप। हाँ? 1 रुपया बाकी लिख दियो। 10 रुपया तो दैये देलू ना। बड़ा भैया, कन्या भैया, छी। तें दुआरे अहाँके समांग ठीक रहैया। आ जाउ ने, भर गाँव मांगब कि हमरे गला काट के जाए। हाँ, मैया के देखे नाम में पर। लगे है एक बीत के आ काम करे है बड़का अथी वाला। ना, एक बीत के तऽ की घर खराबी लिख दी वहाँ के? हाँ। कछ हम लिख देले। चलो ने, मर्दावा से जे है लीटर छुए छो तऽ न्यू छू जाइ छो, आ न्यू छुए छो तऽ लीटर छू जाइ छो। हमरा कुछो छूटे, अहाँ सब जाओ आबो। कुछो छूटे, अहाँ के हाँ। किया फटैया? फटैया। जाउ, 10 रुपया काय दे। कतऽ किया करे है पाइ दिए में? एतऽ खर्चा है ने पूजा पाठ में ये। चलू चलू। चलू। अहिना एहन एहन एतै 10 झंझटिया गो मांगब। कते आबे आ कते जाएगा, चलू। जाओ जाओ जाओ। जो प्रधान जी। बंठा नहीं तो जो। खट बनरा खट बनरी सब। प्रधान जी, हलवा देबै आ बुनिया छोड़ि देबै। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, दुर्गा पूजा के चंदा दिए में लोग जे घिच पिच घिच पिच कऽ रहलै हन। माता रानी के जे है पूजा पाठ के लेल दिल खोल के लोग के दान करे के चाही। आ से देखियौ, एते बड़का बिल्डिंग है का आ पाइ देलकै हन 10 रुपैआ। एना में काज चलतै? प्रधान जी। हाँ। हॉर्न पर जे कौआ चटक कऽ देने रहै तू, हॉर्न ठीक करलिए कि नहीं? रे, कतऽसँ ठीक करेबै? ए तऽ चंदा तसीले नहि भऽ रहल हन। देखै छी, 10 टकिया देलकै हन तऽ ओहिसँ पूजा पाठ होतै? हरन तरन हटा आ 30 रुपैआ के बैटिक लै है, 10 रुपया दे है निप्पो वाला। हाँ। बुझले? आ रेडियो बजा दी। चलू। हाँ, चल। हायो, जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे, बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।